अखन तक एकोटा ने बंदा आबि रहल छै ई खुजली वाला बाबा के पास। लागै छै अजुका दिन बहुत खराब जेतै। बाबा यौ, बाबा यौ, प्रणाम यौ बाबा यौ। आबि गेलै, आबि गेलै। बाबा प्रणाम, बाबा प्रणाम, प्रणाम, प्रणाम बाबा। यहाँ छियै खुजली कटलाहा बाबा। खुश रह, खुश रह। बाप रे बाप बाबा, हमरा तऽ नोचैत नोचैत करि दैया खटिये पर भोर, बड़ा नोचैया। यहाँ छियै बाबा खुजली कटलाहा बाबा। अरे बाप रे बाप, देखै छियै बाबा, हमरा तऽ रहै लए नहि दैया, भरि भरि दिन के नोचैत रहैया बाबा। कोनो उपाय करू ने बाबा। हमरे नाम छियै खुजली वाला बाबा। ओ खुजली वाला बाबा? हाँ। अच्छा, भूल भए गेल रहे, हम कहलियै खुजली कटलहा बाबा। वाह बाबा, हमरा बड़ा नोचैया, कोनो उपाय करू ने बाबा। खूब नोचै छ? पूरा तऽ नोचैया, नोचैत नोचैत तऽ भरि राति सुतै लए नहि दैया आ दिन में जागै लए नहि दैया। चिंता नहीं करी, आबि गेला आब तू खुजली वाला बाबा के पास। वाह बाबा, बड़ा नोचै छै, कुछ करियो नहीं हो बाबा। बाबा कुछ पैसा लेने ला? पैसा? पैसो लै छियै बाबा? फ्री में कोनो दवाई नहीं मिले छै। अरे बाप रे बाप, ताहि खातिर लए लेलियै बाबा कनिटा। डॉक्टर लग जेबह हाँ, तऽ बाबा। फीस लेतऽ पहिले। हमरा तऽ लागै रहल नहि जाइए बाबा, कोनो उपाय करू। तकर बाद दवाई लिखतऽ। हाँ। ब्लड टेस्ट, हाँ बाबा, पैखाना टेस्ट, पता नहीं की की टेस्ट करे पड़ता होता है। अते चीज करे लए पड़ै छै बाबा? बहुत चीज, लेकिन ई खुजली बाबा के चमत्कार छै। अरे बाप रे बाह, दक्षिणा आर लै छियै बाबा से? कम से कम 101 रुपए। 101 रुपए बाबा? देवता के चढ़बे पड़े छै ने। निकाल जल्दी, निकाल जल्दी। दैये पड़तै बाबा? बिना पैसा के तऽ हम नहि काम बुझै रहियै होगा। ई खुजली कटलाहा बाबा टका लेबे करतै दक्षिणा। खुजली कटलाहा बाबा हम ए निकाल, बुझै- निकाल। दाढ़ी न चुयाहा, दाढ़ी में तऽ करामत छै। इएह दाढ़ी में बाबा? बाप रे बाप, बाबा देख लेतै सेटा टका सब। आ, भगवान एहने ग्राहक के भेजिया। भेलै ने बाबा, यहाँ मांगलियै कम सम, हम जरगर दए देलियै। 500 छियै ने? हाँ हाँ, 500। बस, तोहर खुजली आब ठीक भए जेतऽ। बाबा, एहि बगल जे छापल रहै छै, ई कोन चीज छियै छापल? अरे बाप। तोरा खुजली ने ठीक करना छ? हाँ बाबा। हे या। इएह छै बाबा जड़ी बूटी? हाँ, ई फूल छै कनेल के फूल। कनेल के? हाँ। ई तऽ हमरो कन फड़ै छै बाबा यौ। वएह तऽ चमत्कारी के बात छै ने। हाँ बाबा। एकरा तोड़ि लेनाइ छै। हाँ। एहिमे से जे दूध निकलतै, हाँ, जते जते नोचै छै, हाँ, ओते ओते एना करि कऽ लगेनाइ छै। अथो नोचै छै, देखै छियै बाबा। हाँ, एना करि कऽ लगेनाइ छै। हाँ। खुजली 5 दिन में समाप्त। बिल्कुले खत्म? खत्म, जड़ से ही खत्म। जड़ो से खत्म? हाँ। एहिमे से निकलतै केना दूध बाबा? गाछ में से फूल के तोड़नाइ छै। ओ यानी कि अथी निशानी वाला देलियै? हाँ, पहचान के लिए। पहचान के लिए। ई कनेल फूल के, कनेल के गाछ छै ने, हाँ। फूल के गाछ, ओकरे ही फूल छै। अच्छा, ठीक छै बाबा, आब तब एकरा हम लगा लेबै। हाँ हाँ हाँ। भगवान एहने एहने करा के। प्रणाम यो बाबा। खुश रहू, खुश रहू, खुश रहू। छोड़िया कने यहाँ सियाब छै गेलै। खुजली वाला बाबा? हाँ, हम ही छियै। की कहम बाबा, देखियो केतना हमरा नोचलक ये दे यार। अहाँके नाम सुनलो ने तऽ हमरा हाँ। अयलो ये, हमरा जे छै ने हाँ। बढ़िया से दवा बेमारी। दियौ। से कोने कोने बेमारी। नोचैया? देखै छियै, बहुत जगह नोचैया। एने नोचैया? अहाँ छोड़ि दिअ, हम ई बता दै छी। एने ओने नोचैया? हाँ, बड नोचैया बाबा, की हमहूँ कहब। देखियै या नो नोचै छै हनु। हट, ओने हाथ हटा। सेम बेमारी छै बाबा। डॉक्टर हमे छियै, पेशेंट ई छै। तू बीमार छी, ओने रह। आ, बेमार छै एने बाबा। एने नोचैया? हाँ, बड्डी नोचैया बाबा। और देखै एनो छियै, हाँ, नोचैया। बड्डी अरे नोचैया, बाप रे देखै बा छियै। देखै छ? पैसा बिल्कुले निकालू, छिनार पैसा। बाबा पैसा छै। लै छियै? हमरा एक जरा एते टा एना न ओ, लगेलकै। अच्छा, ठीके छै, हम एकरा लाभ भरि लिअ के पैसा। छुबै छै। देखना, ए यौ बाबा। देवता के चढ़बे पड़े छै। पैसा तऽ घरे में बिसरि गेलियै यौ। बाबा, एकर हिस्सा हम ही दए दिए टका? नहीं नहीं। हम हमरे गाम के छियै लागै छै। पैसा बिसरि गेलियै बाबा, सुनलियै की कहम। अच्छा कोई बात नहीं छै, पैसा बिसरि गेलियै ने? हाँ बाबा। फ्रीयो में हम अहाँके हमरा जे छै ने इलाज बाबा, करब। एहि अरे लए कऽ बाप बिसरि रे गेलहुँ। बाप। ते एतना नोचै रहै बाबा कि हम परेशान भए कऽ अहाँके नाम सुनलहुँ हे ने, चलि भगवान, अयलहुँ। कहै छै हमे तोरा फ्रीयो में करि देबऽ, हमरा से 500 टका लए लेलकै। एकरा की भेलै से बाबा, यहाँ एकरा फ्री में करि देबै? हाँ बा, बड्ड नोचैया बड्ड ने? नोचै छै बाबा। हाँ। ते से हम पैसा कौड़ी बिसरि गेलहुँ बाबा। ठीक भए जाए, ठीक भए जाए। भए जेता ने? हाँ, ठीक। बिल्कुल, हमरा बिल्कुल सही, बढ़िआँ बाबा, जड़ी बूटी तब दिअ हमरो बाबा। टका घुमा दियौ ने बाबा, हमरो कमे सम नचै छै। हमरो एतना टका नहि कहू घुमेबै बाबा। नोचनी नोचलकै ये, परेशान कए दै छै नोचनी। अरे ई औरत छियै, औरत, औरत के सरकार भी आरक्षण दै छै। हमे तऽ बाबा छियै, सब पर दया करै छियै। ओ सब पर दया, ई औरत छियै तऽ एकरा से पैसा नहि लेबै बाबा? आब नहि छै पैसा, आबि गेलै हमर शरण में। हाँ। एकरा इलाज तऽ करऽ पड़तै। बाबा के सबके ने देखै लए पड़ै छै रे, तऽ तू किया बोलै छी एना रे? हमरा से बाबा 500 टका लए लेलकै। हम कहलियौ ने हमे पैसा ले ले बिसरि गेलियै, एतना ने हमरा खुजली परेशान केलकै, बिसरि गेलियै। जा, हम ही उल्लू रहियै, एकरा टका पहिले देखा देलियै, नहि तऽ हमरो फ्री में करि देतियै ई बाबा। तऽ ओ दिमाग ने चाही रे। हाँ। देखलकै जे बाबा बाबा हमरा जे छै ने पहिले हमरा इलाज कए हाँ दिअ। इलाज ठीक भए जायत बहुत। बड्ड नोचैया हाँ, बाबा। सही बात। बड्ड नोचैया। हाँ। अहाँ नहि छुइए बाबा, अहाँ हाँ, खाली हे दवाइ देखियौ। दिअ ने। हाँ। एकरा देखियौ की छियै। ई की छियै बाबा? बढ़िया से देखू। अरे बाप ई रे तऽ बाप, फूल हमरा नजर आबै छै बाबा। देखो, ई कनेल के देखै फूल छ छियै। कना। ई अच्छा देखो हमरा छुबै लए। हाँ, जड़ी बूटी तऽ बड़ा बढ़िया लागैया। एकरा गाछ में से तोड़ि लेबै। हाँ। हाँ। आ जते जते नोचै छै ओ एकर दूध लगा लेबै ओतऽ, ओ। खुजली 5 दिन में समाप्त। अच्छा ठीके, वएह करबै आ बाबा। नहि ठीक हेतै फेर यहाँ जे अगला एतवार हमरा आश्रम में चलि। अच्छा हमहूँ ठीके चलबै छै बाबा, बाबा, हमहूँ हम चलबै। चलि ना ना तो ठीक भाई। हमर ठीक भए जेतै? हाँ। आ ओकर नहि हेतै ठीक तो 5 दिन में फेर ये ना एतै ना ए रे, हेतै तू तब नहि जानै छी, तोरा कम खुजली भेल छौ, हमरा देखी के एकरा कते बहुत छै। पूरे देह में खुजली। हमरो भेल छै, सगठे नोचै छै। पूरा देह में खुजली छै। हम जाइ छी तब बाबा। हाँ बाबा, यहाँ एकरा कहलिए है 2 दिन आबै लए, 5 दिन के बाद फेर आबै लए। हमरा कहलिए नहि आबै लए, जाइ छी हम हल्ला करम कि बाबा जे छै ने। अरे बुड़बक, ठीक न हेतै तब न हेतै। तऽ हमरा ठीक नहि हेतै तऽ हमहूँ नहि एबै। लाबू, हमे बढ़िया से जाइ हाँ छी बाबा, बाबा, हम हल्ला बढ़िया हाँ, से। एना करिके। हाँ बाबा, एना करके लगाबू। एकरे गाँव में जाइ छियै हल्ला करबै, कहबै बाबा लगन गेलै ने से भरि के छुबै तुबै रहे हमरा। बाबा एक दिना दए लगा दिअ, हमही देलकै। लगा लै छियै, देखै जाइ छियै बोलै छै जाइ केना छियै केना हम हल्ला हल्लो नहि करबै कए बाबा, दिअ बहुत बाबा। खच्चर छै ई। जाइ छियै ई दाढ़ी ठीक वाला भए बाबा जेतै के बाबा। हाँ ठीक भाई। आ लगा लेबै एहने के। ते देखै छियौ मगजमारी छोड़ा एकटा तब के है हाँ ना? बाबा लग जा। इलाज करल नहि एबै? थोड़ा बुझै नहि ने छै, मगजमारी छै ने। तऽ चलै छी बाबा। हेब गेलै गाँव में हल्ला गेलै तब करे लए। चलै छी। ठीक छै, जाओ जाओ, जाओ। प्रणाम बाबा। जाओ, चलै खुश रहू, छी, चलै खुश रहू, छी। खुश रहू, खुश रहू। आहा भगवान एहने ग्राहक के भेजियो। 500, 1, 2, 3। वाह, औजका जतरा हमर बढ़िया रहे। देखलियै अहाँ सब ई कॉमेडी खुजली वाला बाबा के? अहाँ सब ई चक्कर में नहीं पड़बै। हाँ, लेकिन एक चीज पर ध्यान देबै जरूर, केकरो अगर घर परिवार में खुजली या नोचनी हैत, ई अड़हुल फूल जे छै एकर रस या अड़हुल फूल के पत्ता के रस दूध जरूर लगेबै, 5 दिन में खुजली खत्म भए जायत, नोचनी खत्म भए जायत। और अहाँ सब वीडियो के देख के लाइक भी करबै, पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब भी करबै और ज़्यादा से ज़्यादा शेयर करबै। धन्यवाद। जय मैथिली।